आयौ एनाही घर चलैत रहतै? कथी भेल? सएह तऽ कहै छी, कथी भेल से अहाँके नहि पता यऽ। कथी भेल, खुलि कऽ बाजू ने तऽ। खुले बेमार जकाँ बजै छी। सब दिन बुझलहुँ। कतहु होइए की? बीमार तऽ अहाँ सब कऽ देलहुँ। जहियासँ अहाँ घर एलहुँ ने, तहियासँ बीमार भऽ गेलहुँ। देख तऽ बीमार भऽ गेल हँ, कैला दिमाग खराब करै छी अहाँ? झूठ फूस के कुछो बाजै छी अहाँ। करै छी। एगो अहीँटा छियै, सब दिन बाप कहीं देबै खाइ लेल? हँ, आ सब दिन अहीं जे हेतै से करबै, बापके दवाइसँ लऽ कऽ अथी तक। आइ तऽ बेटा हम छियै, तऽ हम नहि करबै तऽ के करतै? पड़ोसी आबि कऽ एगो करतै? अहीँटा बेटा छियै आओर बड़का आब ओ सब नहि बड़का करै नहि छै। यऽ। ओ सब नहि करै छै तऽ आब हमर की गलती छै? हमर की गलती कहियौ? हम कथी कहबै ये? हैं, ओ कहबै नहि बुझै छै ने। जे हमर बाप ये। एगो हिस्सा अहीं टा लेबै, बड़का नहि लेतै, छोड़ि देतै अहीँके। एहिमे बदले हिस्सा के की पहिले बात भऽ गेलै? आ बुढ़वा जे दुनू कोना करैए, खाइए एम्हर, रहैए एम्हर, आ तखन साग सब्जी आनि कऽ दैत बड़की पुतोहके कनिया लिअ। हँ, ये तऽ ओकरो बुढ़बा बुझै छै ने, बुढ़बा के तऽ संतान छै। हैं, बुढ़बा के धिया पुता नहि बुझै छै ओकरा। बुढ़बाके धिया पुता नहि बुझै छै? हँ, हमरा अहाँ सिखा रहल छी? सिखा रहल छी। अहाँ जे छै ने, अपने घर में अपने झगड़ा लगा रहल छी, अपने आगि लगा रहल हम छी। झगड़ा लगबै तऽ छी? के लगा रहल नारद छै? बाप के लगा रहल छै? बुझलहुँ, नारद बाप लगबैए। नारद बाप लगबे ये, मुँह से मारि के आइ बात बाजू। आबैए ने बाप खाइ लेल, तखन हम देखैत रहियै, हम कहबै। आब देख। कहबै हम। ये दम्मा के शिकायत छै, हैं? हँ, तऽ मरि जायब। हार्ट के चलि जायब। बीमारी छै। हँ, कथी लेल कहाँ कहबै मरबो अहाँ ये? करै छै? मरबो कहाँ करै छै? मरबो कहाँ करै छै? सब तखन सब सुकून चीज से बड़की कनिया हैं? बड़की तखन सुकून से रहब। हँ, रहब सुकून से। ये जब तक घर में बरेली नहि रहै छै ने, खुट्टा नहि रहै छै, तऽ घर कोनो करबा नहि रहऽ रहै दियौ। छै। आ बरेली वाला बुझलियै? घर नहि रहै छै लोक। बरेली वाला बुझलहुँ घर नहि ने? रहै छै। ओ रहै छलै पहिले जमाना मे। अहाँ सबके कहावत जाने छलै। गेलियै, अहाँ सबके जाने गेलहुँ। हम सब किछो नहि बुझै छी। आइ काल्हि मोबाइल देख देख कऽ जे छै ने, दिमाग अहाँ सबके खराब भऽ गेलै। दिमाग हमर खराब बुझलियै? भऽ गेल? हँ। हैं? सब गोटा चाहै छै जे हम अलगे रही, एनाहिते कऽ कऽ घरमे साइन। काटैत रहत, अहाँ सब जे एनाहिते कऽ अथी करैत रहत, बुझलहुँ ने? नहि तऽ जकर कथी घरे वला करबै? परचट अहाँके बात मानी? रहतै, हे, कथी के घरे परचट वला परचट कथी के रहतै, परचट तखन जे हमर तऽ घरे वला छै तेहने कुकुर। खाय नहि देत घरे वला नहि मौगी। बुझै वला छै। एगो घर वला रहै छै जे घरवाली के पक्ष लै छै। हमर घर वला भगवान, हम तऽ कहै छै हमरा एहन घर वला तऽ सात घर सत्तरो के नहि दिहत। हँ गे। सात घर सत्तरो के नहि। चोरी कऽ लेलियै, ककरो डकैती कऽ देलियै। चोरी कऽ लेलियै, डकैती कऽ लेलियै। हँ, हिस्सा बखरा लेतै सब आ खुआ पिए। हँ, एहन मौगी जे छै, ककरो घर में नहि जाय, नहि तऽ घर सुद्धा भऽ जेतै। हँ, तऽ एहन मनसो के नहि जरूरत छै। एहन मनसो बुझल के ने? तोरा एहन घरो वला नहि ककरो मिले, मोगियाहा घर वला जे खाली बाप के खाली एके गो रहतै, एके गो पूजा करतै, दोसर आबि लगतै। नहि तऽ तोरा बाप के पूजा करियौ। हँ, तऽ तोरा बाप के पूजा हमरा करियौ। बाप के नहि छै जरूरी, बुझल बुझले? ने? हमरा बाप के देखै छी, चारि गो बेटा छै, चारि गो बेटा रखने छै तरहक पर मे, जे केना के राखबै, ऊपर मे राखबै तऽ हँ गे, तऽ हम दुइये टा छियै, लेकिन हम ही छी जे छी से छियै। जे छियै से बुझलियै? छियै। हँ? नहि, खाली बड़का तोरो संतान छियै। हेतौ, एना जे करबी हम तोरो साथ मे हँ, तऽ हमरा नहि गुण सिखा, ठीक छै ने? हम जखन अपना संतान से तोरा बाप जकाँ किरदानी करबै ने, तखन हमरो संगे हमर बाप कथी करतौ? बुझल ने? हैं? तखन हमरो संगे हेतै। आइ आबै छै बुढ़बा तऽ खेनाइ पिनाइ किछो नहि देतै। नहि देबही ने तऽ ओध बात कऽ देबौ। बनेबे नहि केलियै। हँ, तऽ ठीक छै देखी ने? आबऽ दे, तकर बाद नहि बनेबही। हँ, बनेबे नहि आइ केलियै। तू इएह रहबै या हमही रहब? हँ, तऽ आइ आइ तू इएह रहबै या आइ हमही घरमे रहब? तहन रहबै, भेनाइ जरूरी छै, ठीक छै ने? एक, दू, जहर तीन। माहौल खराब, मरि जो। तू मरि जो। मरि जो। बाप के दऽ दही ग, ठीक छै ने? बाप जे बड़ छोट छै से बाप के दऽ दही ग जहर माहौल, आ तू खा ले मनसा नहि तऽ। तू खा ले, हम केला खाबियै? हम हैं? के हम खायब? केला खायब? हमहूँ नहि खायब, ठीक छै ने? हमहूँ नहि हँ, तऽ खायब। नहि एक खेबा घर तऽ चुप कुमार रह। खोम भेलियै। नहि नहि ठीक छै नहि ने? खेबा तऽ चुप रह। हमरा हमरा बाप के बीच में जे छै दखलअंदाजी नहि देल। बड़का बाप छै ने, बुझलियै? गर्दन काटि कऽ हिनके जोड़ि देतनि। बाप बाप के गई। बीच में अखन रखल। दबा के ठोठ मारि देबो सीधे। ठोठ मारि चलि देबो। जेबै जेल से, ठीक रहतै। और नून बढ़ा के तोरा परचट्टा खुआ देने छौ, बुझलही ने? तोरा के खुएने छौ? तोरा नून तोरा बढ़ा के के खुएने खुआ छौ देने मम्मी? छौ, तें दुआरे तो खाली हाय बाप हाय बाप करै छौ, बुझलहुँ? आइ काल्हि के मौगी सब कहै छै जे सासुर में दै तऽ बड़ नीक, और अपना बाप के देतै तऽ जे छै करेजा की फटल हमर रहै बाप छै। के की दै छी रौ? कथी की देबौ दै छी? गे? कथी तोरा नहि देबौ? रुपैयो जानै किछो छौ? नहि देबौ गे, एगो केसो फलो नहि देबौ, जानै कथी छौ? देबौ गे? अपना बाप के दीन केस उखाड़ि उखाड़ि कऽ, अपना बाप के दीन। उखाड़ि कऽ। टुटकी पागल वाला बनेने ये। ई टुटकी वाला हमरा केहन कपार में सटल से ने। हे भगवान, एहन घर वाला से नीक हमरा बिगड़ घरे वाला के करू। अच्छा जो ने तऽ चल जो, नैहर चल जो, बचि जइहे। किया जेबो रे नैहर? किया जेबो? हाँ, हमरा तऽ इएह सोचने छी दुनू बाप बेटा जे नैहर चलि जायत। नैहर नहि जाय वाला छियौ। जे तोरा जकाँ सोच नहि रखै छै नहि रे जाय मौगी। वाला छियौ। तोरा जकाँ सोच नहि रखै छै। आब तोरो आबि बुझले? कऽ ढारि बैस कऽ खो, आब देख, खाय चुप आब रह। तोरो आबि चुप कऽ रह। ढारि देबौ। हाथ नहि हटा ढारि कऽ देबै दे, तखन फेर नच ले, देखियौ हाथ हमरा तोड़ि नाम देबौ। साफ पोस एक, दू, तीन ए, देखैत तोरा। रही।